अहाँ सब गोटेके जय मिथिला। मिथिलांचल पी के ब्लॉग्समे अहाँके स्वागत अछि। आइके साँझमे लगभग बाजि रहल छै अहाँके, टाइम कतेक भऽ रहल छै देख रहल छी, 8:08। लेकिन आइ हम अपन मतलब चाय नहि पीबै छियै। हम जखनसँ एक्सीडेंट भेलै नहि तखन हमरा मतलब चायके डोज कम भऽ गेलै हँ, लेकिन आइ साँझमे हमरा कनि डोज कम रहल आओर आइ अहाँ सब सङ्गे एकटा चाय भऽ जाय तऽ हम नहि बनेलहुँ, आइ हमर छोटकी बहिन बनेलखिन, सुप्रिया ठाकुर। तऽ एकटा शुगर फ्री बिस्कुट सेहो होइ छै, ओ हम कंज्यूम करै छी। अधिकतर मीठ हम बड्ड खाइ छी, मिष्ठान वगैरह जे किछु हुए, घेवर तेवर सब एखन छै घरमे, खा रहल छी। काल्हि रक्षाबन्धन छलैए तऽ ओहि उपलक्ष्यमे हम खेलियै दबाके मिष्ठान। जतऽ गेलियै ओतऽ हम मना नहि करै छियै, भाय तू लहिन ने गिफ्ट लहिन ने, बहिनके कहै छियै भाय अहाँ गिफ्ट लियौ आ हमरा बदलामे खाली मिष्ठान दियौ। साफ सीधी बात, नहि बकवास। तऽ मिला जुला कऽ एखन मतलब इएह चाय आ बिस्कुट कऽ रहल छी। अहाँ सब बताबू कि देश दुनियामे की भऽ रहल छै की नहि। देखल जाय तऽ एकटा गम्भीर मुद्दा छै। हँ, ओ मुद्दा दिन पर दिन बढ़ि रहल छै। ओहिपर अगर अहाँ कनि 2 मिनट लए सोचबै या कखनो ओ न्यूज सुनि लेबै तऽ अहाँके बड्ड तामस चढ़त। मुद्दा ई छै रेप केस कोलकातामे स्टार्ट भेलै, बिहारमे एलै, यूपीमे एलै, दिल्लीमे छै, मतलब बढ़ि रहल छै। जेना केओ तरंग छोड़ि देलकैए कि लगातार करे कऽ रहल छै, जिलासँ गाय निकलैए। कोलकाताके केस एखन तक किछु मतलब सॉल्व नहि भेलै। ओतु ममता बनर्जी ओ डायन छै, एक नम्बरके चुड़ैल छै, शूर्पणखा सब मतलब बदतर छै ओ। तऽ ओ उल्टा मतलब राजनीति चमकावऽ लए अपने मतलब रैली निकालै छै, जुलूस करै छै, देखने रहियै ओकर हम वीडियो। फेर ओकरा बाद बिहारमे अपन मिथिलामे मुजफ्फरपुर आओर दरभंगाके केस छलै, ओहिमे विरोधके नामपर अपन मिथिला क्रिएटर सब आगाँ बढ़लखिन। एकटा मिथिलाञ्चल ब्लॉग्स कऽ कऽ आओर एकटा मैथिल रणनीत, हुनका आभार आओर कहबै कि भाइजी अहाँ सब एनाही लागल रहू, कियाकि अहीं सब मतलब एकटा स्तम्भ छी मिथिलाके ई डिजिटल जमानाके तौरपर, कियाकि केओ हम देख रहल छी केओ आगाँ बढ़ि नहि रहल छै। मिथिलाञ्चल ब्लॉग्सके प्रणव भैयाके हम ढेर सार आभार करै छी आओर हम इहो बताबै छी हुनका मैथिल रणनीत भाइ सेहो सबके कि डिजिटली हम एतऽ नोएडामे रहिकऽ जे हम कऽ सकै छियै हमरा अहाँ प्रसारित करू, व्यक्तिगत रूपसँ हुए या कोनो सामूहिक रूपसँ, हम बढ़ि चढ़िकऽ हिस्सा लेब। हम अहाँके बता दी कि हम एकटा एम एस यू के सेनानी सेहो छी, नोएडासँ कार्यरत छी। तऽ ई जे मुद्दा छै एहि मुद्दापर केओ मतलब मिथिला क्रिएटर बाजय नहि बाजय, आरजू मिश्रा दीदी सेहो अपन मतलब अपन व्यक्त केलखिन, मुद्दा ओहो डॉक्टर छथिन तऽ दर्द तऽ भाय बयाँ हेबे टा करतै। एहिमे मतलब डॉक्टरे टाके नहि, हर एक मतलब व्यक्तिगत रूपसँ जनताके आगाँ आबा चाही, कियाकि डॉक्टर एकटा ईश्वरके सेहो रूप छै। अगर अहाँ डॉक्टरके नहि मतलब ओकरा संरक्षणमे ठाढ़ रहबै तऽ ओ अहाँके संरक्षणमे केना रहत? अहाँ किछो होइए तऽ डॉक्टरे ने अहाँके मतलब तहकीकात करैए, इलाज करैए। अहाँ डॉक्टरेके साथ एना भऽ रहल छै ऑन ड्यूटी, तऽ के एना बर्दाश्त करतै? आँय, बिहारमे एहन हालत छै, पुलिस प्रशासन की कऽ रहल छै नहि कहब। हँ, सब कानमे रुइ दऽ कऽ सुतल छथिन आन्दोलनकारी आओर ओतुका जे एक्टिविस्ट छथिन, केओ जगलखिन केओ नहि, केओ जे जागि गेलखिन हेँ हुनका रोकल जा रहल छै। अब पुलिस प्रशासन किछु करय नहि करय, लेकिन ओतुका जे स्थानीय नेता छै, जे लोकसभा प्रत्याशी, विधानसभा प्रत्याशी या कोनो पद प्रतिष्ठा लेल चुनाव लड़ै छथिन, हुनका सबके एकजुट होबाक चाही एहि मुद्दापर। एकटा अहाँके बात बताबै छी, कृष्ण भगवान कहने छथिन यत्र नार्यास्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। एकर अर्थ ई छै जतऽ नारीके पूजल जेतै ओतऽ ईश्वरके वास हेतै, जतऽ नारीके पूजा नहि हेतै ओतऽ ईश्वरके वास हो नहि हेतै। नारीके पूजा आवश्यक होबाक चाही, दिखावटी रूपसँ नहि। पूजाके अर्थ ई अहाँ ई कऽ सकै छियै कि नहि आरतीमे दिया लिअ स्टार्ट भऽ जाउ, नहि, मतलब एकटा विनम्र भाव होइ छै कोनो काजके कराबऽ लेल या किछो बातचीत करै छी अननोनसँ या नोनसँ, तऽ एकटा विनम्र भाव होबाक चाही, बुझलियै? तऽ जे देश दुनिआँके एखन दुर्दशा छै, ओहि दुर्दशामे हमसभ तऽ इएह देख रहल छी। हमर सबके तऽ शिक्षा भेटल इसकुलसँ, सी बी एस ई बोर्डसँ, ओहिमे ओहि टाइममे मतलब एतेक मतलब जागरूकता नहि छलैए। आओर डिजिटली जमानामे कतहु किछु होइ छै तऽ तुरन्त प्रसारण भऽ जाइ छै, सेहो मतलब नीक गप छै, एहन बात नहि छै, होबाको चाही। लेकिन अब मुद्दा ई छै कि दुबई, सऊदी अरबियामे, बाहर देशमे बहुते एहन जगह छै जतऽ कोनो रेप केस होइ छै तऽ त्वरित रूपसँ डिसीजन लऽ रहल छै इंसान, ओतुका प्रशासन, शासन। लेकिन अपन भारतेमे मतलब किया ओकर टरकाबै छै दिन ब दिन? अरे एक बेर मालूम पड़ि गेलै कि भैया ई फलना आदमी एहन एहन कृतज्ञा केलकै आ हिनका सङ्गे रेप केलकै या किछु केलकै या छेड़छाड़ केलकै, ओकरा भाई एट ए टाइम उनका नहीं भऽ सका था, विथ इन 3 डेज के अंदर अंदर आप उनको सजा दीजिए, उम्र कैद का कीजिए। अगर रेप किया है और जान से मारने का भी कृत्य किया गया, दोनों का प्रकरण सम्मिलित है उस पूरे केस में, तो उसको सीधा बीच चौराहे पर मार दीजिए ना जान के। तड़पाया जाता है भारत देश में। अहाँ सब अपन विचार विमर्श सेहो कमेंटमे रखियौ कि कनी काल लए जे एखन वर्तमानमे दरभंगा, मुजफ्फरपुरमे आओर जे कतहु जे रेप केसके मतलब कहानी एलैए, ओहिमे अहाँ सबके अपन अपन विचार की अछि आओर सत्ता पक्षके की करबाक चाही कार्रवाई, सुप्रीम कोर्टके की मैसेज मतलब एकटा सलाहके रूपमे जनता जनार्दन द्वारा पहुँचबाक चाही, से अहाँ सब कमेंट करियौ। की मालूम ओहिपर अगर अहाँ सब जागरूक हेबै, मिथिला क्रिएटर खासकर, तऽ किछु असर पड़तै, कियाकि डिजिटली आइ काल्हि सब किछु सम्भव भऽ रहल छै। बाँकी एतबे कहबै, जय मिथिला, जय जानकी।